ये पागल छै देखै छह साइकिल आबि रहल छै। अरे मरो किया तऽ जाउ ने ट्रेन में कटि कऽ मरब तऽ गाड़ी के आगे सहिते नहि रहले हन। ए, एते हॉर्न तखन से दऽ रहल छी, अहाँके सुनाई नहि दऽ रहल छल की? आँय, अहाँके मरै किया तऽ जाकऽ ट्रेन में जाकऽ कटि कऽ मरू गऽ, हमरे गाड़ी के आगू मिलल मरऽ के लेल। ई साफे काज भरि से सुनाई नहि दैया अहाँके? के छियै? अहाँके की लागल हमरा किछु नहीं पता चलता है? अरे अहाँके पत्नी छी पत्नी, और वो पत्नी की जे अपन पति के मन के बात नहीं बुझ सकी। अहाँ के मन में की चलैया नहीं चलैया हर एक बात हमरा पता है, हर एक बात हम जाने छी। आखिर ई किया करे छी अहाँ? आ किछु दिन से अहाँ के देख रहल छी, हमरा से मन मुटाव के तरफ बोलैत रहै छी, हमरा से दूर दूर रहै छी, ना हमरा पास आबै छी, ना हमरा से बोले बतिया छी। आखिर किया, कोन एहन कमी कर देली हम जे अहाँ एहि तरह के व्यवहार करै छियै? हर बात अते तक पहुंच गेलै कि हमरा छोड़ कऽ दोसर शादियो करे के फैसला कर लेलियै। आखिर किया? आखिर वजह तो हमहूँ जनिए कि एहन कोन सा गलती हम कऽ देलियै जेके खातिर अहाँ दोसर शादी करे तक उतर गेलो। जानिए तो हम अपन गलती। अरे जवाब किया नहीं दै छी हमर बात के? हम अहाँ से सवाल करे छी, किया जाइ छी दोसर शादी करे? औरत घर के इज्जत होइ छै, औरत घर के गहना होइ छै, और जब औरत घर से बाहर निकल कऽ जब अपने आप के इज्जत खत्म कऽ लिए तो औरत औरत नहीं रह जाइ छै, वो घर के इज्जत नहीं रह जाइ छै। कोन मुँह से अहाँ कहै छी कि हम अहाँ के पत्नी छी? कोन मुँह से? अरे पत्नी, पत्नी उ होइ छै जे कतौ भी जाइ छै तऽ पति से पहिले पूछै छै हम जाउ कि नहीं जाउ। और उ पत्नी जे बिना पति के पूछल कतौ चलि जेतै, शर्म लाज सबटा धो देतै, एहन पत्नी के हम पत्नी नहीं मानै छियै। अहाँ ई की बाजि रहल छी? अहाँ के कोई भी बात हमरा समझ में नहीं आबैया। आखिर अहाँ कहि की रहल छियै और कतऽ गेलियै हम और की काज अहाँ से बिना पूछल केलहुँ? कोन काम बिना पूछल कहै छी? ओहि दिन हमरा अहाँ की कहलियै कि हम मंदिर जा रहल छी पूजा करऽ लेल। अहाँ की बुझलियै कि हमरा पता नहीं लगतै? जबकि हम मुंशी के भेज कऽ सारा बात पता लगा लेलियै कि हम मंदिर पूजा करे के लेल नहीं गेल छलियै हन, अहाँ ओकरा से मिलऽ के लेल गेल छलियै हन जेकरा से अहाँ से कुमारिये से चक्कर चलैया, कुमारिये से। अहाँ आइ तक हमरा सिर्फ बेवकूफ बनाबैत एलहुँ और हम अहाँ के बात पर विश्वास करैत एलहुँ, लेकिन नहीं, आब नहीं। ताहि दुआरे आब हमरा कोनो मतलब नहीं है अहाँ से, ने अहाँ भी कोनो मतलब हमरा से राखू। हमरा जे मोन हेतै से करबै, और बात रहलै तो हम दोसर विवाह भी करबै। हे भगवान, हानि कि ओहि दिन मिलऽ गेल रही ओकर बात कर रहल छी अहाँ? हाँ, हम गेल छलियै मिलऽ, गेल छलियै मिलऽ, पूजा करऽ तऽ नहि गेलियै, लेकिन देवता सन इंसान से मिलऽ हम गेल छलियै। जे पति के साथ में अहाँ के शादी भेल, जे पति अहाँ के मांग भरलक, जे पति मंगलसूत्र पहिरेलक, ओ किछु नहीं, और वो इंसान जेकरा से जान पहचान नहीं, वो इंसान जेकरा अहाँ जानैत भी नहीं छी, आइ वो देवता बनि गेलै, देवता। अरे हमरा तऽ पहिले ही समझ जेबाक चाही कि जै औरत के हम घर के लक्ष्मी कहै छी, ई लक्ष्मी नहीं, असली में ई नागिन छै। ताहि दुआरे आइ के बाद हमरा पीछा नहीं करिहे, और तू भूल जो कि तोहर कोई पति छलो हन, मरि गेलो तोरा हमेशा के खातिर, और तू ओकरे साथे जाकर जीवन बिता जेकरा से चोरा चोरा के जाकर हमरा सब सब बिना पूछल जाकर मिलै छलै हन, जेकरा हमरा घर के पैसा चोरा के तू दो अबै छली हन, ओकरे से जाकर मिल के तू। हाँ। यौ, देखो हमर बात तो सुनो। हमरा कोनो बात नहीं सुनबाक अइ तोहर, कोनो बात नहीं सुनबाक अइ। आब की बचि गेलै कहऽ के लेल? तू की कहऽ लए चाहै छे? कह, और झूठा बात कह, आ तू की चाहे छी कि तोहर हर बात पर हम विश्वास करियो? देखो, हम झूठ नहीं बोले छी, माने छी ओकरा से मिल लिया। विश्वास के डोर बहुत कच्चा होइ छै। एक बेर अगर इंसान विश्वास खो दै छै तऽ दोबारा अगर ओ सच भी कहला चाहे छै तऽ लोक के लगै छै कि ओ झूठे बजै छै। ताहि दुआरे आब तोरा कोनो भी बात पर हमरा विश्वास नहीं है। देखो, अहाँ पहले सच्चाई समझा के कोशिश करू, सच्चाई जाने के कोशिश करू। बिना सच्चाई जानले अगर कोनो भी फैसला ले छै इंसान तो हमेशा गलत होइ छै। ताहि दुआरे अहाँके कहै छी, कम से कम एक बार हमर बात सुनू। बिना सच्चाई जानले कोनो फैसला न लेबै, यहाँ से की होते? अपना दोनों एक दूसरे से जिंदगी भर खातिर दूर भ जेबै, दोनों के रिश्ता में दरार चलि एतै। ताहि दुआरे एक बार हमर बात समझे के कोशिश करू। अरे, जे इंसान के यहाँ गलत कहि रहल छी ओ इंसान गलत नहीं छै। अरे, ओ तऽ देवता छथिन, देवता। की बताउ अहाँके हम हुनका बारे में, की बताउ? जय माता दी, जय माता दी। चलिए मुंशी जी। भऽ गेलै पूजा मैडम? हाँ जी, भऽ गेलै। कहलहुँ मैडम। जी मुंशी जी। जब अपना लग फोर व्हीलर छै, हाँ, तऽ ई पैदल किया अबै छी? मुंशी जी, हर जगह फोर व्हीलर के जरूरत नहीं पड़े छै, और वो खास करके मंदिर आवे में। अरे, मंदिर आवे में जब पैदल में सुकून छै, वो फोर व्हीलर में कहाँ? मंदिर पूजा पाठ के जगह छै, भक्ति भाव के जगह छै, ओतऽ इंसान के पैदल ही आवे के चाही। हमरा गाड़ी घोड़ा से ठीक नहीं लगे है, ताहि दुआरे पैदल आबैत रहै छियै। हे भगवान, कते कष्ट दऽ देलक हमरा बेटाके। जते कमाइ छी तते लगा देने छी, तबो ने ठीक भऽ रहल छै। जेहो जमीन छलै सेहो बेचके लगा देलियै। की करियै हम? अपना भरि तऽ इलाजमे तऽ कमी नहि करै छियै। बाबू। हो बौआ। डॉक्टर साहब की कहलकै? हम नहि ठीक हेबै? हो बौआ, ठीक ने किया, कहलकै ठीक भऽ जेतै। किया अथी घबराइ? जल्दी चलिए मुंशी जी, काम भी। चूना लाल। ए फूफी। चूना लाल। फूफी तू? हाँ हम, लेकिन तोहर ई हाल ई केना भेलै? की कहूँ, पहिले ठीक छलै, एकाएक लकवा मारि देलकै। अपना भरि हम खूब इलाज करेलियै हन, कोनो चीजमे कमी नहि केलियै हम। जतऽ जतऽ लोक सब बतलकै ततऽ ततऽ हम देखेलियै अपना भरि। अब ओतबा नहीं फूफी, डॉक्टर साहब कहते मैं रुपया लगेगा तब जाके ठीक होगा। तू नहीं है हमरा पास ओते रुपया जो लगैया, की कहै छै? हे भगवान, हे केना भऽ सके हा? जगह जगह इलाज भेलै और फिर भी चुनलाल तो ठीक नहीं भेल। हे कहलो काका, हे पैरालिसिस लकवा तो ठीक भऽ सके है, संभव छै ठीक होय के, फिर अखन तक एहने है। एकर मतलब बड़ा डॉक्टर के पास नहीं लगल हबे, ठीक से इलाज नहीं करे न होबे, तें दुआरे अभी तक ई ठीक नहीं भेले हन। बड़ा डॉक्टर के पास लऽ जियो तऽ नीक से इलाज करबियो, जरूर चुनलाल ठीक होता है। दाइ, कतौ से हम लऽ जइयै? बड़का डॉक्टर लग लऽ जेबै तऽ पाइयो कौड़ी ने चाही। एते एते पाइ तऽ हमरा छै ने। जे छलै से जमीन जथा बेच के हम लगा देलियै अपना। कोई बात नहीं काका, आप घबराओ नहीं, हम मिल गेली ना चुना लाल के, अब सब ठीक भ जेते माता रानी के कृपा से। हमरा यह एते पाई रुपया जैसा कि हम चुना लाल के ठीक से इलाज करवा पाबी। हाँ, यह हमरा एकर इलाज अब हम करेबै। कहलो मुंशी जी। हाँ मैडम। एलिए फूल डाली और अहाँ घर चल जाओ, और अगर मालिक पूछथिन कि मालकिनी कहाँ गेलै, तऽ इम्हर उम्हर के कोनो बात नहीं कहबै, बस एते कहबै कि मालकिनी मंदिरे तरफ छथिन। ठीक छै? ई सब बात नहीं कहबै? कुछ नहीं कहे के छै, कहबै बस मंदिर तरफ छै। ठीक ठीक ठीक। हाँ, हम आबै छी कनी। ठीक छै। कहली चुनालाल, चल अब चल तू, अब तोहर इलाज बारी हम करबेबे, चल। रामा हो रामा, अब होई हंगामा। सब झूठ, सब झूठ। झूठा कहानी सुना कऽ अहाँ की चाहै छी? कि हमरा इमोशनल ब्लैकमेल करू और हम अपन फैसला के बदलि दियै? हम फैसला लेने छियै कि हम दोसर शादी करबै तऽ करबै। और आब तोहर एहि घरमे, आब एहि तोहर घरमे कोनो भी हक नहि छौ। सब हक सब बात आब खत्म रहि गेलै। हमरा तोरामे कोनो रिश्ता नहि छौ, ताहि दुआरे एहिके बाद हमर जिंदगीमे अबऽके कोशिश नहि करिहे। देखो अहाँ के पैर पकड़ के हाथ जोड़े छी अहाँके सामने। आह, नहीं जाओ, नहीं जाओ, सुनू ना हमर बात तो सुनू, हमर बात सुनू। देखो हम अहाँके पत्नी छी, हमरा से झूठ किया बोलो, हमर बात सुनू, नहीं जाओ यार। कहे तो से सजना, कहे तो से सजना कि तोहरी सजनिया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया में, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। मगन अपने धुन में, मगन अपने धुन में रहे मोर सैया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया में, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। बदरिया से बरसों घटा बन के छाऊं, जिया तो है चाहे तोहे अंग लगाऊं, लाज निगोरी मोरी, लाज निगोरी मोरी रोके है पैया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया में, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। मैं जग की कोई रीत न जानूं, मांग का तो है सिंदूर मानूं, तू ही चूड़िया मोरी, तू ही चूड़िया मोरी, तू ही कलैया। फोफी तू अतऽ बैसल छे, अतऽ बैस के कानि रहल छे, तू की बुझलिही कि हमरा कोनो बात नहीं पता चलते? गे पगली, हमरा सारा बात पता चल गेलै कि तोहर घरवाला तोरा घर से निकालि देलको, आ ओहो हमरा कारण। आइ जे तू हमरा नीक डॉक्टर से इलाज बारी नहीं करेने रहिते तऽ हमर बीमारी ठीक नहीं होइते, हम ठीक नहीं होइतौं। आइ धन तू जे हमरा नीक डॉक्टर से इलाज करेले, आ तब जाके आइ खड़ा छी हम भेल। कहलियो फोफी, कोन बाते तोरा घर से तोहर घरवाला निकालि देलको? आखिर उ वजह कोन छै? की कहियो चुनालाल, तोहर जे इलाज भारी करबेलियो ना, तोहर देखभाल जे हम करियो, तोरा सब मिले अभियो से सारा बात जाकर मुंशी जी हमर घर वाला के कह देलकै, और ये घर हमर घर वाला ये सब बात के ना गलत मतलब निकाल लेलकै, और वह कारण से हमरा घर से बाहर निकाल देलखिन। हम बहुते समझाबे के कोशिश केलिए, हमर बात नहीं सुनलखिन, एक बेर नहीं हमर बात सुनलखिन और हमरा बस घर से निकाल देलखिन। और पता छौ अतबे ना, हमरा तो घर से निकाल देलकै और जाकर दोसर शादियों कर लेलकै। दोसर शादी कऽ लेलकै? हाँ, दोसर शादी कर लेलखिन वो। हे भगवान, जब दोसर शादी कऽ कऽ आनि लेलको घर में तो फिर तोहर की हेतो? हाँ तो समझ में नहीं आवे है हमर फूटल किस्मत कि अब हमर की होते, कहाँ जाई। कहली सब दुख ना मानल के जे नहीं हट जा, माँ बाबू के कहबे, भाई भौजा के कहबे तो ओकरो सबके दिल पर कते ठेस पहुँचते, ताहि दुआरे हम नहीं हर होने गेलिए हन। फोफी तू घबरो नहीं, अरे तू हमरा एते मदद के ले आ हमरा वजह से तोहर आइ घर टूटि गेलो तो तोहर घरो हम ही जोड़बो, हम ही जोड़बो। हम जाइ छियो तोरा घरवाला से आ बात करबे आ सारा सच्चाई हम बतेबे आ तब देखे तोरा अपने तू नहीं सुनल हल। अरे समझावा के हम बहुते कोशिश केलिए, वो समझा के नाम ले ले छे। हम तो कहै छी तू नहीं जो, तोरा गेला से और बात बिगड़ सके है, ताहि दुआरे तू नहीं जो, हमरा हमर हाल पर छोड़ दे तू। गे पगली, तोरा एहि हाल में हम केना छोड़ सकै छियौ? हाँ गे, जे हमरा लेल एते केलक, जे हमरा मुसीबत घड़ी में खड़ा भेल, ओकर मुसीबत एतै तऽ हम नहि खड़ा भऽ सकै छी? हाँ ओकर मदद हम नहि कऽ सकै छी जे हमरा एते मदद केलक तकर? अगर तू हमरा मना करै छी अपना घरवला लग जाय के लेल तऽ फेर तू कतऽ जेबही? मन तऽ करे है जाकर ट्रेन में कट के मर जाइए तो जहर माहौर खा के मर जाओ। एहन में कतऽ हम जाओ, की करू, कुछ समझ में नहीं आवे है। गे पगली, गे केहन बात करे छै? ऐसे गे हिम्मत से काज ले, हिम्मत से। आई गे मरि कटि गेला से की हेतौ? समस्या के समाधान हेतौ? आँय? कते हिम्मत करू हम, कते हिम्मत करू। तू घबरो नहीं, घबरो नहीं, तोरा हम साथ छियो। एना कर फोफी, तू अखन हमरा घर पर चल आ हमरे घर पर रहिहे। जरूर तोहर घरवाला के जै दिन सच्चाई पता चलतो ना, ओहि दिन तोरा खोजत खोजत एतौ आ तोरा अपना के लऽ जेतौ। अखन चल तू हमरा घर पर। नहीं चुनल, खाली तोरा से हम भेंट घाट के लिए वही केलक, हाथे बड़का बात भऽ गेल छै। अगर तोरा घर पे जाकर रहबो तो पता नहीं और की सोचते। कोनो एहन बात नहीं हेतै। अरे तोरा हर कदम पर हम साथ देबो, तू कनिको नहीं घबरा। अहाँ सुबह से बहुत दारू पी रहल छी, की बात है? ए, इंसान दुए गो समय में सबसे ज्यादा पीबै छै, या तऽ खुशी में या गम में। किया हमरा आबे से अहाँ खुश नहीं छियै? तोरा आबै से हम बहुत खुश छियै। अरे हे हे गिर तू जेबै। ही तो एहि घर के, तू ही एहि घर के सबकिछु छही, तू ही रानी छही, तू ही सबकिछु छही। कहलो एगो बात पूछू? अरे अपना दुनू गोटा जे कार में आबे छलिए और ओतऽ औरत जे खाड़ छलै से उ के छलखिन हँ? ओ औरत हमर बीता हुआ कल छलै, लेकिन तू तू हमर आइ छै। आइ आइ के बाद ओकर नाम चर्चा एहि घर में नहीं हेबाक अच्छा चाही। ठीक छै, हम नहीं नाम लेबै। बैसू, ओरिया के गिर जायब, बैसू। हाँ हाँ अहाँ एतऽ बैसू, हम नाश्ता बनाबे जाइ छी, ठीक छै? मालिक यहाँ से मिलो आयल रहा। बोल की काज? बजियो बजियो। साहेब कहलहुँ औरत घर के लक्ष्मी होइ छै आ लक्ष्मी के कखनो तिरस्कार नहीं करबाक चाही, ओकरा घर से नहीं दिलाबे के चाही। फोफी के अहाँ घर से दिला के बहुत गलती। ए! जै नाम से हम नफरत करै छियै ओ नाम एहि घर में नहीं लैके छै। कि फोफी के नाम छोड़ि कऽ बाज। आखिर की है? किया ओ फोफी के नाम से नफरत यऽ अहाँके? हमहूँ तऽ जानिए। अरे जे लड़की अपन घर दुआर पर परिवार माय बाप के सबके छोड़ कऽ अहाँके साथ शादी कऽ के आयल आ ओकरे अहाँ घर से बेला देलियै, बहुत गलती कर रहल छी साहेब, बहुत गलती। इमहर सुन, तोहर घर वाली अगर तोरा से बिना पूछल घर के बाहर कोनो दोसर मर्द से मिले ला जाओ, तोरा केहन लगतो? हैं, दिल जान से प्रेम करे छलो ओकरा से, घर के रानी बनेल छलिए, लेकिन उ धोखेबाज औरत निकलल। हमरे घर में रह कऽ, हमरे अन्न पानि खा कऽ और हमरे साथ धोखेबाजी केलक, हमरे साथ धोखेबाजी। ताहि दुआरे ओकरा घर से बाहर निकालि देलियै, घर से बाहर। धोखेबाजी उ नहि केलक। देखियौ साहेब, बात यहाँ छै कि अहें के आदमी ई मुंशी जी चढ़ा बढ़ा के कुछ कहि देलक ओकरा बारे में, अहाँ मुंशी जी के बात पर विश्वास कऽ लेलियै। ए मुंशी के बारे में तू कुछ भी नहीं कह सकै छी। ए मुंशी सबसे पुराना आदमी छै जगह के, और ई आइ से नहीं, ओकरा से पहले से ही घर में छै। आखिर मुंशी मुंशी किया किछु कहतै? और हमरा तो लगैया मुंशी जी जाहि आदमीसँ अहाँ कहै छलियै जाइ छलै मिलल है, जी जी, कहीं इएह तऽ नहि है ओ? हाँ मालिक, यह आदमी तऽ छै। अच्छा, तब तऽ हम कही कि साला ई फोफी के गुण किया गाबि रहले हन? गुण एहि दुआरे गाबि रहल छियै साहेब कि ओ हमरा बहुत उपकार केलक हन। चुप! जमीन पर रेंगऽ वाला कीड़ा आसमान में उड़ऽ के सपना नहीं देखबाक चाही ओकरा। अगर फोफी से तू एतबे प्यार मोहब्बत करै छलही, फोफी के अगर एते बड़का तू आशिक छलही, तो साला हमरा साथे शादी किया करली ओकरा? खबरदार, खबरदार साहेब, अरे भले हम गरीब छी लेकिन इज्जतदार छी। अरे पहलियो हम फोफी के देवी माने छलिए, अखन तो माने छिए। की बताबू अपना बारे में, हमरा लकवा मारने छल, अब फोफी हमरा मिलल आ उएह इलाज बारी नीक जकाँ करेलक, तब जाके अखन हम बाजि रहल छी। ओ तऽ हमरा बहुत बड़का उपकार केलक, बहुत मदद केलक। जे फोफी के अहाँ गलत समझै छियै ना, ओ गलत कतौ से नहीं है, गलत नहीं है ओ फोफी, गलत तऽ अहाँ छी जो अहाँ ओकरा बेर बेर गलत ठहरा रहल छियै। गलत तऽ अहाँ छी जब मुंशी के बात में आबि के फोफी के घर से बेला देलियै। ए फोफी के गुण गाना छोड़, आ एतऽ से बाहर निकल। फोफी के तू देवी कहै छी ने, जकरा तू कहै छी एकरा सन के दुनिया में कोई नहीं छै। ओ जब सारा हमरा धोखा दऽ कऽ ई घरसँ निकलि गेलै तऽ तोरा तऽ जाकऽ ओ 2 मिनटमे बेच देतौ। ताहि दुआरे सुन, अगर तू ओकरा पनाह देलही तऽ मर्डर कऽ देबो तोरा। जिस तरह से हमको आज तड़पा रहा है उसी तरह से हम चाहते हैं वो भी तड़पे भटके। एक बात कान खोल कर सुन लिया मालिक, अरे जय दिन फोफी के बारे में सच्चाई पता चलत ना तो वही दिन खुद के खुद अहाँ जेबै फोफी ना, आ अहाँ माफी मांग के यहाँ अपना घर पे ला अनबै। ऐसा कभी नहीं होगा है मुंशी जी। हाँ मालिक। इसको बाहर बाहर भगाए, बाहर भगाए इसको, दोबारा अंदर नहीं आने देना। साहेब, ए, बाहर निकलो, बाहर निकलो, मालिक से मुंह लगा। सब धोखेबाज है, सब सब धोखेबाज है। बोले इधर उधर की कोई भी बातों को ध्यान में आप नहीं देंगे। अरे मोबाइल छोड़ो ना, जो भी बात रहेगा तुमको वो मेरे को कहने का। किसी भी तरह का दिक्कत हो तुम मेरे को कहेगा, इधर उधर की बात को ध्यान नहीं देगा क्या, मेरे को कहेगा तू। कहलहुँ कि एगो बात कहू? बोलो। अरे सब शादी कऽ के आबै है तऽ अपन घरवाली के गिफ्ट दै है, और हमरा अहाँ की देलो? कुछ नहीं देलो। अरे सब कुछ तुम्हारा है ना, सब कुछ तुम्हारा है, क्या मांगते हो? जान मांगोगे? रोक रोक दो, मैं जान देने के लिए मैं तैयार हूँ। जान चाहिए तुमको? हमरा अहाँके जान नहीं चाही। हम कहै छी कि ये जते जमीन जत्था है सबटा हमर नाम कऽ दियौ। क्या फिर से बोल? जते जमीन जत्था है सबटा हमर नाम कऽ दियौ। दुनिया के सबसे बड़ा संपत्ति पति होता है, और वो पति जब तुम्हारे साथ में है तो ये संपत्ति क्यों? अरे पति हमरा साथ में हम बुझै छियै, लेकिन जे मर्द अपन पहिलकी पत्नी के घर से निकाल सकै है तऽ की पता कल जाके अहाँ हमरो निकाल देबै। ए, तुम गलत बात बोलती हो, गलत गलत, ऐसा कोई बात नहीं है। मैं उस औरत को घर से किसी और वजह से मैं हटाया भगाया, ठीक है? उस बात को तुम नहीं टेंशन लो, उस बात को तुम नहीं टेंशन लो। जब तक अहाँ जमीन जत्था हमरा नाम नहीं करबै तब तक हम केना समझबै कि अहाँ हमरा से प्यार करै छी? हाँ? अरे मैं तुम्हारा पति हूँ, मैं प्यार करता हूँ। अरे मैं प्यार करता हूँ तो ये प्यार के लिए जमीन जत्था क्यों मैं नाम लिखूं तुम्हारा, ये कहो। जमीन जत्था एहि दुआरे अपना नाम करवावे ला चाहै छी कि कल जाके जेना अहाँ ओ पहिलकी औरत के साथ करिए ओना हमरा साथ नहीं होइके चाही। सुति रहलै, इएह मौका छै, जमीन वाला पेपर लाके आ एकर अंगूठा लगा लै छियै आ सारा जमीन हमरा नाम भऽ जेतै। फोफी, हम अपना भरि तऽ बहुत समझाबैके कोशिश केलिए, बहुत कहलिए, लेकिन पता नहि हुनका दिमागमे की छै नहि छै। तोरा प्रति तऽ हुनका दिल और दिमागमे खाली नफरते भरल छै। कोनो बात हमर समझबे नहि केलखिन, कोनो बात तऽ सुनिके राजिए नहि छथुन। की कहै छै कि समझमे नहि आबैए। चुनालाल, अरे तू किया परेशान हो छे? तू तऽ अपना भरि कोशिश तऽ केलही ना। हम नहीं समझै छथिन तऽ एहिमे तू की कर सकै छी? ना एहिमे तोहर दोस्त ना हमर दोस्त, दोस्त तऽ हमर किस्मत के छै। हमरा जीवन में हुनका से दूरिये लिखल है तो दूरिये सही, कोई बात नहीं। वो हमरा से दूर रह के खुश छथिन तऽ रह दही, बस हुनकर देल ई हमर मांग में सिंदूर तऽ चमक रहल छै, हुनकर नाम के ई मंगलसूत्र छै ना, हुनकर याद हमरा रग रग में बसल छै। बस हम हुनकर याद और हुनकर ई निशानी सबके सहारे अपन जीवन बिता देवे, अपन जीवन बिता देवे हम। फिर भी फूफी, अखन तऽ तोहर पूरा जिंदगी बाकिए छौ गे। अखन ने बाल ने बच्चा भेलो, केकरा सहारे जीबी तू? पूरा जिंदगी तऽ ओनाहिते छौ, अखन केकरा सहारे जीबी? कहलियो तऽ चुनालाल, हुनकर याद के सहारे, हुनकर देल निशानी के सहारे और कहियो की सकै छी हम। जब वो वही औरत के साथ खुश छथिन तऽ रह दही, जब हुनका ओकरे साथ खुशी मिले छै, ओकरे साथ रहे में सुकून मिले छै तऽ रह दही। हुनका हुनकर खुशी मुबारक हो। ओहि बीच में दखल अंदाजी हम नहीं करबै, ओकरा साथ खुश रहो। नहीं मलकिनी, नहीं। मुंशी जी, अहाँ जे सोच रहल छियै ओ बात सच नहीं छै, ओ बात सच नहीं छै मलकिनी। मुंशी जी, अहाँ की भेलै? की कही मलकिनी, हमर एकटा बात अहाँ के जीवन में अते भूचाल आनि देतै, अहाँ के जिंदगी बर्बाद कऽ देतै, ई हम नहीं बुझने छलियै। चुप रहू मुंशी, सबटा अहें के कारनामा भेल। अरे हम अरे अहाँ खातिर आइ फोपी के घर उजड़ गेलै ना, सबटा अहाँ करबेलहुँ हन सब। अरे हम तऽ जे देखलियै सएह ने मालिक के कहलियै। आ एकटा बात हमेशा याद राखू, कोनो मर्द नहीं चाहते आ कि हमर पत्नी कोनो गैर मर्द संगे बात करे छी, ओकरा से मिले जुले छै। आ नहीं कोनो पत्नी चाहते आ कि हमर घर वाला जे छै कोनो दोसर मर्द संगे बात करे, ओकरा संगे ओकरा कोनो रिश्ता होय। मालिक अपना ढंग से सोचलखिन, हम अपना ढंग से कहलियै, लेकिन मलकिनी अहाँके घर बर्बाद भऽ गेल, बर्बाद भऽ गेल मलकिनी, एहि घर के बचा लिअ। मुंशी जी की कह रहल छी? अरे वो तो अपन नई पत्नी के साथ खुश छथिन ना। नहीं, वो पत्नी कहाँ चलैया, वो पत्नी नहीं चले, वो लुटेरी चले, लुटेरी। लुटेरी? अहाँके घर छोड़ला के बाद मलकिनी वो औरत तेना का मालिक के अपना प्रेम जाल में फंसेलकै, पता नहीं के खिया देलकै, कोन प्रेम एहन देलकै जे सबटा धन दौलत जते छै सबटा पर औठा लगा कऽ आ मालिक के छोड़ि कऽ एहिठाम से निकलि गेलखिन। हे भगवान, मालिक बर्बाद भऽ गेलखिन मलकिनी, मालिक बर्बाद भऽ गेलखिन। मालिक के बचा लियौ मलकिनी, मालिक के बचा लियौ। हे भगवान, अब हम की करिए? जे औरत पर भरोसा कऽ कऽ ओकरा पत्नी बना कऽ अपन घर में ललकै, ओकरा पर विश्वास करके ओकरा हवाले सब कुछ केलकै, और वो औरत एहि तरह से हमर पति के धोखा दऽ कऽ गेलै। वो तऽ ई सदमा कखनो बर्दाश्त नहीं करथिन। वो तो अपने आप के एहि समय में बहुत अकेला समझैत होते। नहीं, एहन समय में अगर नहीं जेबै हुनका पास तो अनर्थ भऽ जेतै। हम उनका पास जरूर जेबै, जरूर जेबै हम उनका। कहला केहन छी? ठीक छी ना? कोना कहू कि हम केहन छी, कियाकि हम तऽ एहन गलती केलहुँ जाहिके बाद अहाँसँ किछु कहलो नहि जाइए। एते हिम्मते नहि कऽ रहल यऽ कि अहाँसँ हम किछु बाजू, किछु कहू। कोना कोना एलियै, कोना कोना एलियै हमरासँ मिलऽ लए। भला अपनों के कोई कहियो भूले छै? अहाँ से मिले ला हमरा केकरो से पूछऽ पड़तै? अरे गलती तो हर इंसान से होइ छै, अहू से भेल, लेकिन सबसे बड़ी बात ई छै कि अहाँ के अपन गलती के एहसास भेल, ओकर पश्चाताप भेल। सबसे बड़ा बात तो यह छै। अहाँ भितरे ई घर पूरा अन्हार छै, पूरा घर अन्हार छै। पता नहीं हमरा माथा के की भऽ गेलै, हमर ज्ञान के की भऽ गेलै, हमर बुद्धि के की भऽ गेलै जे अहाँ एहि घर के लक्ष्मी एकरा घर से बाहर निकालि देलियै आ ओहि घरत ओहि औरत के घर में इनका बैसा देलियै जे औरत हमर जिंदगी बर्बाद कऽ कऽ चलि गेल, जिंदगी बर्बाद कऽ कऽ चलि गेल। लेकिन लेकिन की कहू अहाँके, इंसान इंसान के सबसे ज्यादा ओही व्यक्ति से मन में दुख लगै छै जेकरा सबसे ज्यादा ओ प्रेम करै छै। हम अहाँ से सबसे ज्यादा प्रेम करै छलहुँ, सबसे ज्यादा चाहै छलहुँ हम, ताहि दुआरे जब मुंशी जी हमरा कोनो बात कहलखिन जे अहाँके पत्नी कोनो पर पुरुषसँ मिलैए, ई बात सुनते मातर हम अपने आप के संभाल नहीं पेलहुँ और ई फैसला केलहुँ जे फैसला वर्षों बरससँ जे हमरा अहाँके बीचमे बनल रिश्ता छलै ओ सब रिश्ता टूटि गेल, ओ सब रिश्ता बिखरि गेल। मुदा बादमे जाकऽ हमरा एहसास भेल कि कखनो कखनो तामस पीतमे आबि कऽ कोनो फैसला नहि करबाक चाही। कखनो कोनो भी बात पूरा बुझला के बाद कोनो फैसला लेबाक चाही। बिना बात बुझने हम फैसला लेलहुँ और आइ हमर जीवन बर्बाद भऽ गेल, जीवन बर्बाद भऽ गेल। मालिक, छोट मुँह पैघ बात है, परिवार के जोड़ कर राखऽ में इंसान के वर्षों लागि जाइ छै, जिंदगी बीत जाइ छै, आ तोरा के समय अबै छै तऽ एक झटका में टूटि जाइ छै। मालिक, हमरे कहला पर अहाँ ई सब के लिए, हाँ मालिक, सब चीज बिसरि जाओ, सब चीज बिसरि जाओ, बुझलियै? आ मलकिनी के फेर से अहाँ अपना लियौ, फेर से अपना लियौ। नहीं मुंशी जी, अहाँके एहिमे कोनो कसूर नहीं है। अहाँ तऽ जे देखलियै से बजलियै। ई सबसँ बड़ा गलती तऽ हमर है कि हमरा उ पत्नी, जे पत्नी अपन घर परिवार रिश्ता नाता सबके छोड़ि कऽ सबटा तोड़ि कऽ आइ हमरा घर आयल, हमरा पर एते विश्वास कऽ कऽ हमरा साथ जियो मरऽ के कसम खेलक, ओहि पत्नी के 2 मिनट में हम विश्वास तोड़ि देलियै और तुरंत एते बड़का फैसला लऽ लेलियै। उ राम सन इंसान, जे इंसान आइ हमरा पत्नी के अपना घर में पनाह देलक, समझा बुझा के ओकरा रखलकै, ओहि आदमी के ऊपर हम लालछन लगेलियै। दोस्त, हमरा माफ कऽ दिअ, हम समझ नहि पेलहुँ, हम समझ नहि पेलहुँ कि अहाँके और हमर पत्नी के की रिश्ता छै। मुदा बाद में जाकऽ पता लागल कि अहाँ दुनू तऽ बचपन के साथी छलियै, एक स्कूल में पढ़ल छलियै और अहाँके बीमारी के इलाज करबऽ खातिर हमर पत्नी बेर बेर अहाँ ओतऽ जाइ छल। लेकिन हम एहि बात के गलत समझलहुँ, एहि बात के गलत मतलब निकाललहुँ और अहाँके उल्टा सीधा कहलहुँ, हमरा माफ कऽ दिअ। इंसान के सोच हमेशा ऊँच रहबाक चाही, बढ़िया सोच रहबाक चाही। जरूरी नहीं छै कि मर्द और एक औरत अगर एक साथ मिले तो गलते रहते, मुदा हम उ रिश्ता के गलत बना देलिए, अहाँ के गलत समझलहुँ और तेकर परिणाम आइ भोगैत रहल छी कि जे औरत पर में विश्वास कऽ के ओकरा घर में अनलहुँ से हमरा बर्बाद कऽ के चलि गेल। मुदा अहाँ सबसँ माफी मांगै छी, जे कहलहुँ बुरा भला सब माफ करब। साहेब, जे भेलै से भेलै, ओहि बात के बिसरि जाओ, अब फोफी के अपना लिया, अपना लिया। फोफी, अखनो अहाँके ई घर इंतजार कऽ रहल यऽ, एहि अन्हार घर के इजोत कऽ दियौ फोफी, अन्हार घर के इजोत कऽ दियौ। कते खुशी मिलल हमरा कि हम फोफी के अपना लेलिए। देख लेलिए दर्शक बंधु, आइ दोसर के बात में आबि कऽ हम बनल बनल रिश्ता के तोड़ि देलिए, अपन धर्म पत्नी के ऊपर में शक के लिए। मुदा एहन हमरा कखनो नहि करबाक चाही। कोई भी अगर अहाँ के परिवार के बारे में अगर किछु कहै छथिन तऽ सबसँ पहिले ओ बात के तह तक जाउ और ओकर सच्चाई जानऽ के कोशिश करू और तब जाकऽ फैसला लिअ। हमेशा तामस पीत में जे फैसला लेल जाइ छै ओ गलते फैसला होइ छै, ताहि दुआरे हमेशा तामस पीत में आबि कऽ गलत फैसला नहि ली, नहि तऽ एहिसँ की होइ छै कि बनल बनायल रिश्ता सब खत्म भऽ जाइ छै, जेना हमर भऽ गेलै। कोई भी व्यक्ति अगर कोई किछु कहैए तऽ ओकर सच्चाई जानऽके कोशिश करू, नहि तऽ की हैत जेनाहिते हमर परिवार उजड़ि गेलै तेनाहिते अहूँ सबके जिंदगी उजड़ि जायत। दर्शक बंधु, ई वीडियो केहन लागल अपने सबके कमेंटके माध्यमसँ जरूर बतायब और एहना वीडियो देखबाक लेल हमर YouTube channel A M film प्रोडक्शनके अपने सब सब्सक्राइब करब वीडियो के ज़्यादा से ज़्यादा लाइक करब, एकरा शेयर करब। और जी हाँ, Facebook page A M film production Facebook page के फॉलो करब। फिर मिलब नया कहानी के साथ। यह के साथ जय मिथिला, जय मैथिली।